हँ हेलो मौसा। हँ, गोर लागै छी। हँ, हम फर्स्ट डिवीजनसँ पास भेलै मैट्रिकमे। हँ, वएह 362 नम्बर एलैए। ओ छोटकी मौसीके बेटी, ओकरा तऽ सेकेंडे डिवीजनसँ पास भेल छै। हँ, अच्छा, बड़की तऽ ओकरा तऽ थर्ड डिवीजनसँ पास भेलैए। हँ हँ, आइ मीडियो वाला फोन केने छलै जे आपके वहाँ पे आएंगे इंटरव्यू लेने के लिए। ओहो आबऽ वाला हेतै। आ सुनू ने, कनि काटू ने, हम अहाँके बादमे फोन करै छी। कनि चचाके फोन धराबै छियै। हँ हँ हँ, हेलो चचा, प्रणाम करै छी। हँ, हम फर्स्ट डिवीजन से मैट्रिक पास भऽ गेलियै यऽ। हँ, 362 नम्बर एलैया। ओना अहाँके तऽ पता चलिए गेल हैत, केओ ने केओ कहि देने हैत। हँ, किछु जरैन जरैन महकैया। हेलो मिथिला। हँ हँ। हम अच्छा, अंकिता एक बिहारी सेकंड भाई के रुकू। तरफ से आयल छी। इंटरव्यू वाला आयल छी आइ मीडिया। देखै छी जे एगो बच्चा मैट्रिक में पास केलथि हन बढ़िया नंबर से। हुनका इंटरव्यू हम लेबऽ चाहै छी और जानऽ चाहै छी जे केना ई पास केलथि, की एहिके पीछा कते मेहनत केलखिन, ताहिके बारे में हम जानकारी लेबऽ चाहै छी। हँ, तऽ की हम बैस जाउ की? हँ, बैस जाउ। तऽ चलू, ठीक छै। तऽ पहिले ई अहाँ बताउ जे अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल गोलू कुमार। गोलू कुमार। हाँ। गोलू कुमार, अहाँ ई बताउ जे अहाँ जे मैट्रिक में पास केलियै तऽ अहाँके कते नंबर आयल? हमरा नंबर आयल 362। 362 नंबर लाबै लए अहाँ कए घंटा मेहनत केलियै अहाँ? हम 13 घंटा मेहनत केलियै। 24 घंटा में दिन राति एक कऽ के पढ़ै छलियै। अच्छा, दिन राति एक कऽ देलियै, 13 घंटा अहाँ पढ़लियै। हँ। अच्छा, ई कहू जे बिहार छै, एतऽ तऽ लाइनो कटि जाइत हेतै, तऽ लाइन कटि जाइत हेतै तऽ अहाँ केना पढ़ैत हेबै? ओ लालटेन जरा कऽ, डीलरो से लड़ाई कऽ लेने छलै तेल लेल। जहन ओ तेल नहि देलकै तहन हम सोलर लाइट लगबेलहुँ घर पर। अच्छा, सोलर लाइट लगबेलियै अहाँ जे घर पर मे, जे हमरा पढ़ाई में डिस्टर्ब नहि होबाक चाही। हाँ। अच्छा, एग्जाम जे अहाँ देबऽ लागि गेलियै तऽ क्वेश्चन कते हार्ड छलै आ की आसान छलै, से कहू। क्वेश्चन के लेवल बहुत टफ छलै। बहुत टफ छलै? हाँ। तऽ अहाँ लिखलियै केना? हम लिखलियै, हमरा एगो स्कूल के तेज बच्चा छलै हमरा बेंच के आगाँ बैसल, ओकरे में से सब कॉपी कऽ देलियै। अच्छा, अहाँ कॉपी केलियै। 13 घंटा के पढ़ला के बाद अहाँ कॉपी केलियै। हाँ। तऽ चलू, अहाँके कॉपी केला के बाद 362 नंबर आयल, तऽ ओहि बच्चा के कते नंबर आयल हेतै? ओ तऽ 5 नंबर से फेल भऽ गेलै। आँय? हँ। 5 नंबर से फेले भऽ गेलै यौ? हँ। है? हँ। दुख नहि भऽ रहल अइ, जेकरा में से अहाँ कॉपी केलियै ओ फेल भऽ गेलै, अहाँ पास कऽ गेलियै? हमरा किया दुख हेतै? दुख होके चाही बिहार बोर्ड के ने, जे भुसकौल बच्चा के पास करा देलकै, नीक बच्चा के फेल करा देलकै। अच्छा, इएह दुआरे कहै छी बिहार बोर्ड है, कुछ हो सकता है ने। हँ हँ। अच्छा, ई कहू, अहाँ कोचिंग कोन मास्टर लग पढ़लियै? कए गो कोचिंग पढ़लियै अहाँ? कोचिंग तऽ हम एके गो पढ़ै छलियै डीडी वाला मे, आ एखन अभी छओ कोचिंग वाला जे हमरा साथ फोटो घिचा लीजिए। अच्छा, जे आब ओकर कोचिंग के नाम फेमस भऽ जेतै, जे से ओकरा ओतऽ बच्चा पढ़ऽ लए जेतै। हँ। तऽ ई कहू, अहाँ कए बेर ट्यूशन पढ़ऽ लए जाइ छलियै? हम तऽ जाइ छलियै 6 बेर कोचिंग पढ़ऽ लेल। छओ? एगो सब मास्टर पढ़बै छी एक बेर, अहाँके मास्टर 6 बेर पढ़बै छलै? पढ़ऽ तऽ जाइ छलियै एके बेर, लेकिन 5 बेर दोसर बात छलै, वहाँ नहि बुझबै बात। अच्छा, दोसर कोनो कारण से जाइ छलियै नहि? हँ, अहाँ नहि बुझबै। अरे तऽ अच्छा, चाय पीबै? चाय पीबै? ई रौदा में चाय पीबै कि पार्टी सार्टी करतियै, भोज भात करतियै, मिठाई तिठाई खुएबै, कि खाली चाय से काज चलेबै अहाँ? साँझ में ढाबा पूरा बुक केलियै ये। अच्छा। हँ, तऽ अहूँ चलि आयब, इहो के व्यवस्था छै। ओहो के व्यवस्था छै? हँ। कैमरामैन, एहि काटि देबै। ई सब महाराज एना बाजल जाइ छै? ओहो में रिकॉर्डिंग भऽ रहल छै अहाँके ओ जे छै से। रिकॉर्डिंग होइया? कनिको अथिये नहि, ई सब बात बाद में करब, बुझलियै? हँ। लेकिन एगो बात छै ने, व्यवस्था? हँ। चलू, तहन तऽ ठीक छै। कनि एक सीन के काटि देबै अहाँ, बुझलियै ने? चलू, आ ई कहू जे छै से पार्टी कतऽ हेतै? पार्टी हैत अहाँके वएह ओतऽ नहि छै? ढाबा पर? हँ। चलू, ठीक छै। तऽ आब अहाँ आगाँ कथी लऽ कऽ पढ़बै सब्जेक्ट? अहाँके अगला सब्जेक्ट की रहत इंटर मे? हमर तऽ मोन छलै आर्ट्स लेबऽ के, लेकिन हमरा गाँव के प्रथा छै एगो चलल जे जे बच्चा फर्स्ट डिवीजन से पास हेतै ओकरा साइंस लेबऽ के छै। वएह प्रथा के हमरा आगाँ लऽ जाके घीच के, एहि दुआरे हमरा साइंस लेबऽ पड़ल। अच्छा, मतलब जे पूर्वज से चलैत एलै ओहि प्रथा के अहाँ खत्म नहि करबै और अहूँ जे छै से साइंस लऽ कऽ पढ़बै, जे मैट्रिक में फर्स्ट डिवीजन से पास केलियै। हँ। तऽ ई कहू जे साइंस जे लेबै अहाँके, तऽ साइंस के बारे मे किछु कहियौ दू लाइन। साइंस की होइ छै, साइंस में कोन कोन सब्जेक्ट होइ छै, सएह कहियौ। अगर हमरा आबिते तऽ 10मा में छापि कऽ थोड़े पास होइतियै हम। अरे, ई कहू जे आगाँ अहाँ बनऽ की चाहै छी? साइंस लऽ कऽ जे पढ़बै तऽ अहाँ बनऽ की चाहै छी, से कहू। आगाँ? हँ। एखन हम मोबाइल देखैत रहै छी तऽ हमरा रील्स में बेसी यूपीएससी बीपीएससी वाला अबैत रहैया। हम मोन करे वएह एगो बनि जाय। यूपीएससी आ बीपीएससी निकालऽ के मोन करैया? हँ। तऽ एकर तैयारी बड़ा हार्ड होइ छै, अहाँ करबै कि नहि तैयारी? रील्स देख देख के करबै तैयारी। अच्छा, रील्स देख देख कऽ। तऽ आईपीएस अहाँ जे के तैयारी जे करै छी, ओहि लेल तऽ बहुत खर्चो लगै छै। हँ। तऽ अहाँके कतऽ से आयत पाइ एकर? हँ। वएह 2,36,000 रुपया छै अकाउंट पर। तऽ 2,36,000 से की हैत? ओ 2,36,000 देबै तऽ अपने आईपीएस बना देतै हमरा। अच्छा, मतलब 2,36,000 में डायरेक्ट आईपीएस बनि जेबै, सएह ने? हँ, परीक्षा अरे। तरीक्षा कोनो टेंशन नहि। से बात। हँ। तऽ ओ तऽ लेकिन फ्रॉड वाला काज होइ छै यौ। वएह जएह होय वएह से करबै। 10मा मे केना केलियै पास? अच्छा चलू, कैमरामैन देख लियौ, एहने एहने विद्यार्थी कहल जाइ छै जे हेरा के गैर में गाछ जनमल तऽ एहन छाड़ि कतहु नहि। बुझलियै? धन्यवाद मिथिला।